ई हमर सबके छै यौ, मेरा है ये मांस भात। पहिले देखा दी, देखियो ये मांस भात, चम्मच हटा दियौ। पहाड़ पर का मांस के देखै छियै स्वाद केहन छै, लेकिन मांस तऽ हम तते स्वाद चखने छियै जे पूरा भारत के मांसक स्वाद कहि सकै छी। ओतुका हंडी जे छै ओ पुरनका जमाना वाला बुझै छै, ओल्ड मॉड्यूल। आज भैया सबटा ओल्ड मॉडल छै। खेला खाना खेला के बाद गुड़ भेटै छै एहिठाम। जेना अपना सबके छै ने गाँव पर खेलहुँ किछु मीट खेला के बाद, एहिठाम मटन के बाद गुड़ भेटै छै। गुड़ भेटै छै। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम छी नैनीताल के पहाड़ में, देख सकै छियै पूरा पहाड़ छै देखा रहल है। और पहाड़ में खुआब मौस भात। ई नैनीताल में नैना गाँव छलैया, नैना गाँव, ओतऽ मीट चावल देखलियै बिकाइत, तऽ कहलियै पहाड़ पर मौस भात एक्सप्लोर कयल जाय। देखियौ ओतुका हंडी जे छै ओ पुरनका जमाना वाला बुझै छै, ओल्ड मॉड्यूल जे होइ छलैया अपना सबके ओ छै। और चेंजेस छै बहुत सारा चीज, लकड़ी पर बनै छै पूरा नेचुरल। एतऽ तऽ हर चीज ओना लकड़िए पर बनै छै। देखियौ लकड़ी के चूल्हा जे होइया सबटा ओल्ड मॉडल छै, पुराना जमाना वाला। नीचा से झरना के आवाज आबि रहल छै, ई अलग एक्सपीरियंस छै। ई हमर सबके छै यौ, मेरा है ये मांस भात। डाल दियो कनी मनी, थोड़ा बहुत डाल दो, कोई दिक्कत ना। प्याज डालिएगा ना, ये मिर्ची भी है खाने का, बस कच्चा मिर्ची डाले के छै। सब इसमें बड़े बढ़िया करके घर का मसाला पड़ा हुआ है। ये प्रकाश बाबू अलग एक्सपीरियंस है ना ये, हैं ये एक्सपीरियंस है अलग छै। पहाड़ पर बैस के मौस खा रहल छै, कुर्सियो वेल्डिंगे वाला छै, एकटा प्लास्टिको छै। हाँ। पहिले देखा दी, देखियो ये मौस भात, चम्मच हटा दियौ, चम्मच से तऽ बकलेल आदमी खाइ छै। आ कोनो बेसी महगो नहि छै, 230 रुपया, 230 रुपया, हाँ 460 रुपया। पहाड़ पर का मौस के देखै छियै स्वाद केहन छै, लेकिन मौस तऽ हम तते स्वाद चखने छियै जे पूरा भारत के मौसक स्वाद कहि सकै छी। ठंडा ठंडा हवा, पहाड़ के वातावरण, ताहिमे गरम गरम मौस आ कचका प्याज, महो महो भऽ गेलै क्यों, एकदम फुल महो महो मौस। लेकिन एतो नहि छोड़लियै हम, मौस केना छोड़ि देबै? पूरा मिथिलांचल हमरा दुआरे मीट के मटन मीट छोड़ि कऽ मौस कहऽ लगलै। कते मीट वाला के धंधा बढ़ि गेलै चक्कर में हमरा दुआरे, मौस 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 कहि कहि कऽ। लोक बुझै छै एकरा कि मौस खाय वाला छै। हँ, लोक अहाँके मतलब पहिले चलैया जे रहिका मधुबनी दरभंगा एहि सबमे हम अहाँके देखबै छलहुँ, आइ बुझियौ नैनीताल उत्तराखंड आबि कऽ तहन हम मौस पर ध्यान देने छी। एहन प्रेम है हमरा मौससँ। ताहिमे जे भूख लागल छै से आओर स्वाद लगै छै खड़खड़ा कऽ। लेकिन मीट मीट के टेस्टमे कहब तऽ कनि अहाँके एहिठाम मीट ओते अपना जेना गलबै नहि छै, कनि हार्ड रहै छै। आ ग्रेवियो अपना सब जकाँ नहि, ग्रेवियो ओहन नहि रहै छै, पतला ग्रेवी, लेकिन टेस्ट बढ़िआँ छै, टेस्ट बढ़िआँ अलग छै ओहिठामसँ, अपना सबके मीटसँ अलग छै। आ भऽ सकैए जे बकरियो सब इम्हर जे पैघ होइत हेतै से अलग तरीकासँ बेसी पेड़ पौधा खाइत हेतै, ताहि दुआरे एहन भऽ सकैए जे हमसब खाइ आ पर्सन नहि ली। ले चम्मचसँ निकाले, चम्मचसँ मनुख जेना खो। ई बेसी ऑर्डर ले, ऑर्डर ले। और नहि लेबै। ए नहि, हमरा स्कूटी चलेबो हमही ने, फेर दिक्कत हैत। लेकिन सच कहू तऽ जते मौसी देने रहए ओते मौस 500 मे देत मधुबनीमे एकटा प्लेटमे। की हो प्रकाश? बिल्कुल। दू भुट्टी दै छै 250 रुपैआमे। कतहु कतहु बड़ सस्ता छै आ कतहु कतहु लूटै छै तऽ कंठ काटि लै छै भिड़ा। तो एते महग छै ने कि अहाँ एक बेर खा लेबै तऽ अहाँके मन हैत कि आब खेबे के नहि। एगो आलू परोठा में पेट भरि गेल राति में। 65 रुपया के एकटा आलू पराठा रही खेने। आ ओ आलू पराठा एकेटा खेली तऽ पेट भरि गेल, जेकि घर पर 4टा में नहि भरे, दाम पर पेट भरि जाइ छै। आ ई मीट तेहन छै जे पर्सन लेबऽ पड़ै, कियाकि सस्ता छै आ स्वदगर तऽ छै, जे बात छै। रुचि को एकदम अहाँके रुचि खुलि गेल। खाना के बाद मतलब खायल खेला खाना खेला के बाद गुड़ भेटै छै एहिठाम। जेना अपना सबके छै ने गाँव पर खेलहुँ किछु मीट खेला के बाद, एहिठाम मटन के बाद गुड़ भेटै छै। गुड़ भेटै ई पहिल छै। बेर भेटल है। पहिल बेर भेटल है, ओ मीट खेला के बाद। मीट खेला के बाद गुड़। बिल्कुल। 3टा नहि लेबाक चाही, दूटा दूएटा लै छै। दूएटा लेलहुँ। आ देखियौ चलू। आब सब। वाह। आ तऽ मौस ललनदार आ एहि पर सब भोजन के बाद गुड़ नीचा में। कोई बात नहीं। आहा, फुल नेचुरल, मजा आबि गेल एकदम। फुल मजा। पहाड़ पर मौस देखियौ। चलू आब धीरे धीरे, एखन बड बड ब्लॉग छै यौ, बड बनेने छी, देखै छियै, कऽ देने छियै पेमेंट। ई पहाड़ जे अइ, एहिठाम मौस खेलियै ने, एकर मजे अलग छै। प्रकाश बाबू, ई लोकेशन पर खाके की एक्सपीरियंस रहल? एकदम हट के हमरा बुझाइ कि पहिल बेर एहन ई जे experience trip अपन सबके रहै से लाजवाब रहै। लाजवाब रहै। रहलो 2 तऽ 2.5 दिन, लेकिन मजा आबि गेलै। काल्हि हमसब जखन जाइत रहियै ने तखने देखने रही वाला तखने हंडी ई में मीट बने। तखने ई हंडी सब देख नहीं लेलियै। वाला। हाँ। सही में। हम तखने कहलियै कि भाई खाय के छै। हाँ, काल्हि कनि अहाँके काल्हि बाबा के दर्शन बाबा करे के दर्शन रहै करे के ताहि रहै। दुआरे एला के हम बाद आइ मीट नहि छोड़लियै खेलहुँ। ने, आइ छोड़लियै ने, आइ खींच देलियै यार। खींच देलियै। बाकी अहूँ सबके निकलि रहल छी घर के लेल, काठ गोदाम के लेल। घर लेल रास्ता पकड़ब, आब ट्रेन पकड़ै लए।